माओवादी पार्टीमे एकटा तऽ ई जे माले आओर एमाले के बीचमे जे महाकालीके एकटा द्वन्द्व रहै, ताहिके बाद जनमोर्चा अहाँके अपन विभिन्न मांग सब प्रस्तुत केलकै। डॉक्टर बाबूराम भट्टराई जे एकटा आधार भूमि तैयार केलकै माओवादीके जनयुद्ध होबऽके, अपने सब जनयुद्धमे गेलियै। जनयुद्धमे गेलाके बाद बहुत रास जे अपने सबके एकटा कहबै जे गुरु राम वृक्ष मार साहेब, तकर बाद अपनेके ग्रामीणके सर, ई सब अहाँके इनकाउंटरमे कहबै या मुठभेड़मे मारल गेलै। तखन ई कहियो नहि लागल जे माओवादीसँ आब घूरऽके अवस्था छै या एकदम पीड़ादायी अवस्था छै माओवादीमे लगनाइ? देखियौ, रियली यदि कही तऽ अहाँके बिगिनिंगमे जाहि दिन हम अहाँके जाहि दिन भूमिगत भेली, तऽ मुख्य रूपसँ अग्नि सापकोटा, ओना जे है चंदेश्वर मार साहब जे रहथि अहाँके, तऽ हुनका हम अहाँके शिक्षक रहबे करी ओहि टाइममे, लेकिन मुख्य रूपसँ अहाँके चंदेश्वर मास्टर साहब हमरेसँ अहाँके इन्फ्लुएंस्ड भऽ कऽ ओ माओवादी भेल रहथि मुख्य रूपसँ। लेकिन जे है से ओ अहाँके पॉलिटिक्समे लागल रहथि आ हम अहाँके शिक्षणे पेशामे लागल रही। एहिठमन जे नेता सब अबैत रहथिन तऽ हम अहाँके हुनकर एहि जनकपुरमे जे है से बासके व्यवस्थापन चाहे अहाँके अन्य अन्य मैनेजमेंट कऽ दिएके काज करैत रही ओहि टाइममे। तऽ करैत रही तऽ अहाँके जे है से बादमे जे है से अग्नि सापकोटा आयला तऽ हुनका अहाँके डेरा तेराके मैनेज केलियै। कटैया चोरीमे नहि, ओ पछाड़ी लेलथि। पहिने जे है से हमसब हुनकर जे है से मैनेज कयने रही अहाँके, ओ जुगल किशोर सर जे रहथि अहाँके जानकी स्कूलके हेड मास्टर, हुनके घरमे सेट कयने रही। ओ यानी हमर बोर्डिंगो स्कूल रहै, तऽ ओहिठमन हुनके घरमे हुनका पहिने जे है से सेटिंग केलियै। ताहिके बादमे अहाँके जे है से ओ भेटऽ लगला, आबऽ लगला। आ आओर सब जे है से किछु लोक सब रहै, जेना विशाल सब रहथि अहाँके, ओतऽके इंचार्ज रहथिन के रे बाराके, तऽ हुनका एहिठमन हमसब रही डेरा सेट कऽ देने। अहाँके मकवानपुरके रुद्रमणि पाखरिन रहथि अहाँके, मकवानपुरके इंचार्ज रहथि, तऽ हुनको अहाँके डेरा ये सेट कऽ देने रहियै। एकटा रवि रहथि, कृष्ण अधिकारी, अखन काभ्रेमे छथि, ओ छोड़ि देने है मानि लिअ, तऽ हुनको अहाँके ये डेरा सब सेट कऽ देने रहियै। तऽ डेरा सब सेट कऽ देने रही तऽ हुनका सबके लगाव एहिठमन हमरा लग जे है से अबै जाइ। कहियो काल अहाँके ओहि टाइममे नियरली 54-55मे अहाँके जे है से एहिके अहाँके इंचार्ज बनि कऽ आयल बलम के बलराम तिमिल सिन्हा, तऽ हुनका जे है से अहाँके यानी का इंडिया जाइ लेल अहाँके जे है से कहियो काल हमरा ट्यूशन त्यूशन पढ़बी तऽ पैसो तैसो रहै, तऽ हुनका सबके शुरूमे 57सँ पहिने हिनका सबके बड़ी दयनीय स्थिति रहै, तऽ ओहि सबमे हम पैसो तैसो अहाँके दऽ दियै हिनका सबके, अहाँके जे आवश्यकता पड़ै तऽ खर्च कऽ दियै। तऽ हुनको सबके लगाव हमरा प्रति कनि बढ़ैत गेलै आ हमरो जे है से अहाँके नेता के बीच से और अपने सबके बीच में एकटा संबंध स्थापित हुआ, स्थापित होइत गेलै। ओही क्रममे अहाँके अग्नि सापकोटा आला, ओ कहऽ लगला कि मास्टर साहब, म पनि टिचरे थिएँ, छोड्नुहोस् यो विद्यार्थी पढ़ाउन छोडौँ, अब जनता पढ़ाउने हिँडौँ। आब ओहि परिवेशमे जे है से एक तऽ इंट्रेस्ट रहबे करै, हुनका बातके जे कहली कि ठीक छै, कहि देलियै। आब कहि देलाके बादमे ओ कहला, आब हमरो जे है से भऽ गेल कि आब ओहि वार्डके केना जे है से कायम करू। तऽ हम अहाँके जे है से ओ तुरन्त जिला कमिटीमे राखि देलथि हमरा। आ ताहिके बादमे अहाँके युद्धो विराम भऽ गेलै। युद्धो विराम भऽ गेलै तऽ हमरा भूमिगत होइ पड़ल। हम अहाँके ट्यूशन पढ़बिते रही, लेकिन ट्यूशन त्यूशन छोड़िकऽ जे है से हम अहाँके निकलि गेलहुँ। तऽ निकलि कऽ जे है से अहाँके ओहि दिनसँ भूमिगत अहाँके भऽ गेली।